हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब सत्तू पराठा। ओहिके लेल हम हरी मिर्च, अदरक, लहसुन, अजवाइन आओर मंगरैल सब हम काटि लेलहुँ। एम्हर सत्तू हम सेहो ले लेलहुँ, निकालि लेलहुँ एगो प्लेटमे। आब पहिले एहिमे हम जतेक प्याज काटने छलहुँ एकदम खूब मेही मेही पातर पातर, ओ सबटा प्याज हम दऽ देब। ओहिके बाद हम अदरक लहसुन सब जते छै काटिके रखने छलहुँ, हरी मिर्च सब ओहिमे डालि देब। अजवाइन आओर मंगरैल जमाइन जते छै सबटा हम एहिमे दऽ देब। देलाके बाद एहिमे आओर सब हम दऽ देलहुँ, जते हम काटिके रखने छलहुँ सब हम डालि देलहुँ। आब हम स्वाद अनुसार नमक सेहो दऽ देब। आब कनि धन्नीके पात काटिके सेहो देलहुँ। एम्हर हम अचार देलहुँ। एतऽ तऽ पड़ै छलै नीम्बू, मगर हम नीम्बू नहि दऽ कऽ अचार देलहुँ, कियाकि अचारके किछु फ्लेवरे अलग अबै छै, एकर स्वाद बहुत हटिके आबै छै, बहुत ही सुन्दर एकर स्वाद आबै छै। अहाँ सब नीम्बुओ दऽ सकै छियै, नीम्बूके जगहपर अचारो दऽ सकै छियै, अचारके जे आमके अचारके जे मसाला रहै छै ओ वला। आओर सरिसो तेल देलहुँ। सरिसो तेल दऽ कऽ एकरा हम खूब बढ़िआँसँ मिक्स मिला लेलहुँ। एम्हर हम आटा सेहो लगा लेलहुँ। आटामे हम जमाइन, मंगरैल आओर कनि फरचून दऽ कऽ हम बढ़िआँसँ एकरा मिक्स करब, बढ़िआँसँ मिलायब। आब एहिमे हम आटामे सब किछु दऽ देलहुँ। आब कनि हाथसँ 1-2 मिनट हम एकरा बढ़िआँसँ मलि लेब, बढ़िआँसँ मिला देब जे आटामे सब किछु नमक आओर जमाइन, मंगरैल, तेल, फरचून सब बढ़िआँसँ मिक्स भऽ जाय। तऽ एहिसँ कनि आओर सॉफ्ट, कनि मुलायम लरम होइ छै, आओर किछु नहि। आब हमर मिलल भऽ गेल। आब हम गरम पानिसँ आटा गूँथब। गरम पानि कऽ कऽ तखन हम आटा लगायब, कियाकि गरम पानि देलासँ आओर बेसी कनि सॉफ्ट होइ छै। अहाँ ठण्डो पानिमे आटा लगा सकै छियै, गरमो पानिमे। आब हमर आटा लागि गेल अछि। देखियौ जे हमर कतेक सुन्दर एकदम मुलायम आटा। एकरा 2-4 मिनट तक हम लगाकऽ छोड़ि देब तऽ आओर लरम भऽ जायत। एम्हर हम आटाके गोल गोल लोइ कऽ कऽ ओहिमे सबटा हम भरि लेलहुँ। भरैमे बहुत ही आसान छै, कोनो दिक्कत नहि होइ छै, तुरन्त बना सकै छी एकरा। आटाके गोल गोल आटा लऽ लिअ, आटाके गोल छोट छोट लोइ बना लिअ। लोइ बनेलाके बाद ओहिके बाद कटोरी नहि तऽ एकरा गोल कऽ लिअ। देखियौ जे एगो कटोरी नहि तऽ बनाकऽ ओहिमे एहिमे दऽ दियौ आ अङ्गुलीसँ एकरा दाबि दाबिके एकरा गोल गोल बनेने जइयौ। ओकरा दाबि दाबिके ओ जे सत्तू रहै छै ओकरा हाथसँ दाबने जेबै आ ओकरा गोल गोल बनेने जेबै, ओ अपने बनल जायत। आब ओकरा हम भरिके एकरा एक एक तरह ई भऽ गेलै जे एकरा हाथसँ दाबि दाबिके पूरी जेना, दालिवला पूरी जेना बनै छै ओना बना सकै छी। आ एक तरह ई दऽ कऽ सीधे बेलनसँ भी, जे बेलनसँ रोटी नहिता बेल देबै। बहुत ही आसान छै बनबैमे, कोनो झंझट नहि छै। ओ ई आरामसँ तबपर बना सकै छी। एम्हर तब गरम होइ लए देने छलहुँ। अब तबपर सबटा हम दऽ दऽ कऽ पराठा नहिता सेक लेब। ओ तेलवला छानैवला ओ अलग लिट्टी होइ छै, मगर हम पराठा बनबै छी तऽ एकरा हम रोटी नहिता बेल बेल कऽ बेसी पतला नहि, हल्का मोटे रहै छै। गरम गरम खाइमे बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर ई लगै छै। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हेतै तऽ लाइक, शेयर, कमेंट करब। देखियौ हमर कतेक सुन्दर एकदम फूलल फूलल पराठा बनिके तैयार भऽ गेल। लगै छै दालिवला पूरी छै। कतेक सुन्दर कलर छै, कतेक सुन्दर देखैमे लागै छै से देखियौ। आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छै ओ हमर चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आब हमर सबटा हम बना लेलहुँ। देखियौ जे कतेक सारा हम बनेलहुँ हँ। एतेक तऽ हम एक एक कऽ कऽ सबटा हम बना लेलहुँ। आओर नीक लागल हैत तऽ अहूँ सब एक बेर ट्राइ करब। फेर मिलब दोसर वीडियोमे।